आबि गेलियै मर्दावा से। माय, हिनका हम एगो बात कहै चाहै छियै। ये की कहै ला चाहै छी? लागल रहू ने सएह भरि दिन आ भरि राति। आँय, एतऽ काम काज की होतै की नहि होतै तऽ अहाँके फुराइ है? माय, बात कुछ ज्यादा सीरियस है। कथी सीरियस है ये? कथी सीरियस है? ई तम सही थी नहीं माय, और हम जे कहबन हम सच्चे कहै छियन। हम हिनकर बेटा के कसम खा के कहै छियन, झूठ नहीं कहबन हम हिनका। ई की बाजि रहल छी अहाँ? बेटा के कसम दऽ रहल छियै? की बाजि रहल छी? हम नहि तसम तम सही थी। कहलियन कि माय, जे बाबूजी के समझाबै नहीं छथिन। बाप बाप रे बागे, ओकरे खातिर तऽ भिनसर से हम जे अथी कऽ रहलियै हन। हैं, एक दुख से देखियौ बर्तन चढ़ा कऽ रखने छियै आ मर्दाबा जे गेलै राशन पानी लबै जखन तक लऽ कऽ नहि एलै हन। जरना एको गो नहि है। हम्म? ओकरा तऽ यबे दियौ, तकर बाद हम देखेबै। माय, ओ बात सब नहीं छै। बाबूजी के चाल चलन। कथी? बाबूजी के चाल चलन। बाबूजी के चाल चलन हमरा कुछ ज्यादा गड़बड़ लागि रहल यऽ आब। ये की बाजै छी अहाँ ये? ठीके कहै छियनि माँ, विश्वास करथिन नहीं। अरे, की बाजि रहल छी जे बाजू न क्लियर हमरा। हम्म? माय, बुढ़बा कुछ कहलक हन? हिनकर तऽ दुल्हा, मतलब बाबूजी पति छथिन, तऽ विश्वास तऽ नहिए करथिन, लेकिन माय, हम सच कहै छियनि। अरे बाजू न, अरे बाजू न खोलि के, की कहै लए चाहै छी अहाँ? बाबूजी 2 साल से हमरा बहुत पीछा कऽ रहल यऽ, बुझलखिन? 2 साल से अहाँके पीछा कऽ रहले हन? हाँ। माय गे my, ई हम की सुन रहल? देखू, अहाँ झूठ बाजै छी कऽ। नहीं माय, कहलियै ने, हम हिनकर बेटा के कसम खा के कहै छियनि। देखू, हमर से एहन नहीं है। माँ, विश्वास करथिन ना, हम झूठ नहीं कहै छियै। एक दिन की भेलै, रातिमे 9 बजे रातिमे डायरेक्ट घुसि गेल घरमे कुरकुरे लऽ कऽ। आखे कनिया, कुरकुरा खा लू ना। तऽ जिद कयलक तऽ हम केना कऽ ठेल ठाल कऽ भगेली। आइ की कयलक हन, सुतल छलियै, जा कऽ हाथ पकड़ि लेलक हन आ कहैया, कनिया, जामुन खा ली ना। मतलब 2 साल से कुछ न कुछ, कुछ न कुछ खाए पिए वाला घरमे लऽ कऽ चलि जाइए। आबे दियौ, आबे दियौ कपर जरुआ के, तऽ हम देखाबै छियै। आँय, ई दोसर मौगी के जाकऽ हाथ पार धऽ लै है। हम्म? एकरा खातिर हम सिंघार पेटेर में कोनो कमी कऽ कऽ नहि रखै छी जे बुढ़बा के हमेशा मन हमरा पर डोलैत रहतै, आ से हमरा छोड़ि कऽ हैं आ ई पुतहुए के हाथ धऽ लेतै। अबे दियौ कन्या, अबे दियौ, तब ओकरा हम देखाबै छियै। हम्म? ओकर ई मजाल, ई बुढ़वा भऽ गेल आ कहलकै जे बुढ़ारी में घिउढारी करे के मन होइ है जे यबे दियौ हम ओकरा। नहि कहै छलियनि कि हिन विश्वास नहि करथिन रह, ताहि दुआरे हम नहि कहै छलियनि। विश्वास केना नहि करबै ये? हम्म? ओ छुछुनरा के जे है आदत जे है बचपन, मतलब जवानिए से खराब है। हाँ, जहिया से बियाह भेलै तहिया से कोनो मौगी छौरी के देखै है तऽ ओकरा पिछाड़ी लागि जाइ है। हाँ, क्या बार पंचायत ओकरा पर बैठल है, हम नहि जनै छियै। तैं हाँ, हिनकर बेटा केना हो? कहै छल फोन पर कि बाबू से ज्यादा बातचीत नहीं करेला। अरे, जकरा बारे में पता रहतै तऽ सब आदमी के जानकारी न भऽ जाइ है घर घर में। हम्म? कनिया, यहाँ चिंता नहीं करू। अबे दियौ पहिले बुढ़ौरा के, हम ओकरा जे है खिदमत करै छियै। बहुत भऽ गेलै।